बुझियौ आँय कखनी से जे बुधनी के खोजि रहल छियै एहि गाछीमे आकऽ आ से बुधनी अखन तक नहि आयल हन का हूँ बुझियौ एना केना होतै का एना केना के होतै कियाकि हमरा जजमानोके ओतऽ जायके हइ के श्राद्ध कराबै लए आ बुधनी कहलकै कि जे पंडीजी गाछिएमे आयब भेंट करै लए गाछिएमे आयब अच्छा देखियौ कखनी से बतिया जोड़ि रहली हन पेड़ा ताकि रहली हन आ बुधनी अखन तक नहि एलै अखन तक नहि एलै का लेटो भऽ रहलै हन आइ श्राद्ध से करबेके हइ सत्यनारायण भगवान के पूजा से कराबे के है आय आ एक आदमी के मुंडन है मुंडनो में जाके है का मुंडनो में जाके है अच्छा देखियो कते विलम्ब भऽ रहलै हन कते विलम्ब भऽ रहलै चारू कतऽ निहारि कऽ देखै छियै कतौ नजर नहि अबै है बुझाइ है कोनो दोसरा छड़ा तऽ नहि देखि लेने छै आँय ई बुझी पंडीजी बुझनी हाँ पंडित जी अति लेट कहाँ लगा देलियै यहाँ अति लेट कतऽ लगा देलियै अरे माय नहि आबे दै छलै हँ कहै छलै काम उम कऽ कऽ ले ताहि दुआरे से तऽ सहिए कहै छै का घर अङ्गनाके कामके निपटाबेके हाँ, होइ छै ने आँय कहलियनि कि पंडित जी कथी लए बजेलू कथी लए बजेलू से कहू पंडित जी हम कहलियनि कि जे अहाँ वाला हमरा बच्चा भऽ गेल ई कोन बात करै छी का ई कोन बात करै छी बात कहि रहल छी पंडित हमर वाला बच्चा पेट में भऽ गेलै अहाँके हाँ 2-3 महीना भऽ गेल यऽ पंडित जी ई साहेब सतनाम श्यामो सतनाम श्यामो ई केना का भऽ गेलै ई केना का भऽ गेलै कहि रहल छी पंडित जी अहाँके बच्चा हमरा पलि रहल यऽ पंडित जी कुछ उपाय करू और उपाय की करब हमरा तऽ सबसे नीक उपाय लगैया के काम करै छी अपना दुनू को शादिये कऽ लै छी केहन बात करै छी केहन बात अहाँ करै छी का आँय ए, शादी के किया बात करबै का किया नहि करबै तऽ बच्चा के की करबै देखियौ शादी कऽ लेबै तऽ ठीक रहतै ने शादी अहाँ से जे करबै तऽ पंडिताइन हमरा रहऽ देत घरमे आँय तुरते हमरा फंसी लगा कऽ मारि देत नहि तऽ वएह जहर खा कऽ मरि जेतै का अरे कुछ भी हो जाए पंडित जी बाद में देख लेब मतलब शादी कऽ लियौ देखो बुधनी हमहूँ मजबूर छी का मजबूर छी का देखियौ अपना सब जते एन्जॉय केलियै केलियै लेकिन ई वाला जे बात कहै छै बियाह वाला से सम्भव नहि छै का सम्भव नहि छै बुझली ई रिश्ता एते तक रहै दियौ रिश्ता एते तक रहै दियौ कोनो दबाइ बीरो देखै छी का ओ दबाइ बीरो खुआ के अहाँके जे है नुकसान करवा दे नहीं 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 एना नहीं भऽ सके पंडित जी हम नुकसान नहीं करायब कियाकि नुकसान करायब तऽ घरमे सबके पता चलि जेतै ई बहुत बड़का केस होइ छै अब की कयल जेतै तब की कयल हाँ एते बड़का एते बड़का जे है बात हम कऽ देलियै एकर कोनो ने कोनो तऽ जोगाड़ लगाबे पड़तै हम बियाह करब हम बियाह करब नहीं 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 हम बियाह करब हम बियाह करब मुँह कान कहे ने कि हम बियाह करबै हम बियाह करब भैया कहै छै। नहीं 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 हम बियाह करबै हम बियाह करबै हम बियाह करबै हम बियाह करब हम बियाह करब अरे के तोरा से बियाह करतौ एहन मुँह कान पर के बियाह करतौ कोई नहीं तोरा से बियाह करतौ हमरा नहीं मालूम मगर हम बियाह करब बियाह करब चल चल घर चल नहीं हम नहीं जेबै हम बियाह करबै हम बियाह करब हम बियाह करब हमरा एगो मोटरसाइकिल चाहिए हम हुर हुर कऽ के चलेबै साला कहीं के दिमाग हौ अकल हौ बुद्धि हौ बियाह करै छी बियाह करै छौ कि बहू के पति पालो करबी खेबी कतऽ से कमेबी कतऽ से हैं नहीं भैया हम बियाह करब पूरा लगन अब बीतल जाय है जे हमर अब सूखल जाय है रात रात के नहीं नींद हुआ नींद हुआ भैया हो हमरा चाहिए हुआ है भैया हो हमरा चाहिए हुआ है भैया हो कहीं के कोई मुंह कान जी सन नाक बंदूक सन साला मुंह कान केहन लगे हो हैं आ ना। बियाह करे हा हाउ चाही हुए हा चाही हुए हाँ वएह चाहिए हमरा चल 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 तू बाबूजी साथे रह छ तो हमरा करेज पाटे या कर हम हमरा बहू के साथ में कोई रह लड़की भेटतो तब ना कोई अगुआ बर तोहारी हेतो तब ना ना चल ना देख हम नहीं जेबा हम नहीं जेबा चल ना सरवा कहीं के हम चल नहीं जेबा हम नहीं जेबा हमरा बियाह के चाही बियाह करबै अरे करा देबो चल ना बियाह टेंशन क्या छै यो करब पंडित जी यो साहब हैरी हैरी हाँ की हाल मंगला गोर लगै छी खुश रह खुश रह की हाल कहाँ रहै छी अहाँ तऽ भेटो मुलाकात नहि पंडित करबैत रहै छी जी गोर लागे दै छी के है के है कहै छी कनिया एकर दिमाग घसकल है बुझलियै एकर दिमाग नहि काज करे। सुनू ने, एनी आउ ने पंडित जी, एकटा बात कहै छै, बैठू ने सब। कोन बात, कोन बात? जे हमरा जजमानी कहला जाके है का लेट भऽ रहलै है। जजमानी करे बाद में जा कहली। हाँ। बियाह शादी करे के बियाह ले रखचल है, खखुआल है, बुझलिए बहु ले। आ जखनी तखनी बमस बमस के घर से बाहरा भागे है, एकरा से परेशान भेल छी, रस्सी में बांधि के रखे छिए। के भेलो भाई छौ हमर की? भाई भेलै छोटका। बुझा बुझा, लेकिन ई पगलेठ नहीं कऽ रहलौ हन। पगलेठ नहीं है, बुझे है सब कुछ, लेकिन कखनो कखनो एकरा दौड़ावे है। पगलेठ रहे चाहे कुछो रहे, लेकिन ओ छोरी बुझनी के जे है बियाह एका से जे भऽ जेतै ठीके रहतै का। हमरो जान के छुटकारा पा जेतै, हमरो जान के छुटकारा भऽ जायत। पंडित जी कथी सोचे लगलिए? नहीं होते हमर भाई के बियाह? किया नहीं होते? आय रे पंडित जी के कामे की है का? आय हम कतेक आदमी के जे शादी करवा देलिए हन, बियाह करा देलिए हन, मुंडन ओहे करवा अहाँ तऽ देलिए हन। कते के करा देलिए, रार मोसमात उर्रा उर्री कुबरा कुबरी नेंगरा नेंगरी कन्हा कन्ही सबके अहाँ बियाह करा सबके दै करा छियै। देलिए हन, तऽ तोरा भाय के किया नहीं करा देबो? तें दुआरे बस पंडित जी हम चाहै छियै कि एहि लगन में हमरा भाई के बियाह करा दियौ, जेना हेतै तेना। लड़की छै कह के नजर में? हाँ। लड़की है खूबसूरत है का, पढ़ल लिखल है, सुंदर है, सुशील है। हाँ। बड़ सुंदर है का। आ सब तऽ बात विचार करू। गुण से जे है बात विचार करू आ बियाह के बात फाइनल करू। साला कहीं के पंडियो जी के परेशान करे, बियाह होय देबी कि नहीं होय देबी। पंडित जी, हाँ। अहाँ जाओ लड़की से बात कऽ के बियाह के बात फाइनल करू, हमहूँ सब एनी शादी के तैयारी करै छी तऽ की? आ, ठीक है तऽ कतऽ कयल जेतै बियाह शादी? अरे जता कहबै आब अहाँ तऽ जानबे करै छियै लड़का बकलेल है, चट मंगनी पट बियाह धरफड़ियो बियाह कऽ देबै, मांग में सेनुरो धरा देबै की? आ, ठीक है, ठीक है तऽ। हाँ। ठीक है तऽ ओकरा की करी हम? लड़की के तैयार कऽ के रखियै? हाँ, तैयार कऽ के एकदम तैयारी केने रहू, सीधे सेनुर धरा देबै, लऽ के चलि एबै लड़की के। ठीक ठीक है। जा जा। भाई के लऽ के अबिहे तैयारी कऽ के, खेला खेला करा गाछी में। ठीक की है। कहलकै भैया? ठीक। चल। की कहलकै? हमरा बियाह होते ना? अरे हो तो बियाह सा खुजली भेल हो, पहले चल नहाय ला चल। बजर खसौना सब एक मरते ने कोई खेत में जाए उलट के कि हाँ की होलै नहीं होलै। हाँ, आ हम अकेले सब कुछ करैत रहै छी, खाली खाए भर भर थरिया के आ बस छिछियाल घूरे, पता नहीं की करते नहीं करते। सब सोहो देखिए तो कच्चे है, एकरा रौदा में धो देबै सूख जेतै तब झाड़ लेबै। खाना पीना बना देले छियै, आयल हो तऽ खा लेले हो। कहाँ गेलिए, कहाँ गेलिए? हलिया हलिया, देखियो मनसुख खा के बियाह कऽ देलिए। मनसुख खा के बियाह? चट मंगनी पट बियाह। शादी राम घर जोड़े जी के कहलिए, आँय? गांव घर के लोग सब कहै छलै कि मंगला के भाई के बियाहे नहीं होते, बियाहे नहीं होते, अब सबके आँख के बीच में अरे जहाँ घरवा पंडित जी रहते वहाँ पर हर काम संभव हो सकै है। सही बात। हाँ, ये बियाह करने तऽ हमरा कहाँ एको मरते बोलेलिए? तोरा कहबो जे भरि गांव में दीप लेसबीही, सबके कहने घुरबी जे हमर देवर के बियाह भेल, ताकि एकरो भड़का दे। आँय? बजर खसौना तऽ हमरा बोलती ना तऽ हम भी जैतियै ने ना। जोई नहीं छै, बियाह भऽ गेलै ना, बस ई टेंशन फ्री भेलै भऽ गेलै। अहाँ के धरफड़ बियाह कनपट्टी कनपट्टी से सेनूर। आँय? आ यहाँ के मन की लहिरा फोन करती, हमर माय आबी, हमर बाबू आबी, से बियाह नहीं एगो है। देवर छै तऽ शौख शौख नहीं छै। आब शौक पूरा करिया, धिया पुता होते तकर बाद की। मंगल बाबू। हाँ हाँ। विवाह अहाँ के भाय के संपन्न भेल। हाँ। बुझलिए? अब हम चले छी का। ठीक ठीक है, जाओ। ठीक है। धिया पुता हेतै ने तऽ छठियार में आके बजायब। देखियो अहाँ के भाय कते खुश है का, कते खुश केना रखटल छलै ना। जा। चले छी का। आबैत रहो। ठीक है, ठीक है का। अरे तोरी के बाप रे बाप, आब जाकर जान बचल हमरा, आब जाकर जान बचल। माथा पर के एकटा बोझ छल का जे कहिया एकरा जे कतौ हाथ धरा दी, नहीं तो आगे चल कर जे हमरा बहू के पता लगतै तऽ हमरा खिचैड़ कऽ पिचैड़ दी का। तेनाहिते जे है तेनाहितो हम जान छुटकारा पेली। चलै छी का। ठीक है, चलू पंडित जी। धिया पुता होतै तखने छठियार में आब। ठीक ठीक बोलायब, है, चल। भोज खाय लए जाउ। चल। सत्यनाम। ए, हाँ। मुँह तो कैसा कि जल्दी काम धंधा करबी। तऽ काम उम खाना कर पीना ले। बनेने छी, कनिया के देबी, नया नौकर खाय कनिया है ना। बनेने छी, जाइ छी तऽ। जा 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 जा। जा रे बउआ। भैया भैया। कनिया के की भेल गई? पूछी ना गई। भैया भैया। की भेल? हाँ? ये की भेल कनिया ये? की भेलियै? बोलिए ना। हाँ। उल्टी होइए ये। उल्टी होई है? जा जा। ये कुछ अलर बलर खैले छियै? नहीं ये दीदी। पता नहीं हमरा खूबे चक्कर आबैया। चक्कर आबैया? ये दीदी। यार केना केना के होय पूछी ना। केना केना होय बोलिए ना। मन त करत मारबै एहन यार कि सीधा हम भुटिया से नमरा देबो। कनका अचार हाथ ला तो हम खाइ। अचार खाइ के अचार खाइ के बड़ मन करैया। यो, एकरा अचार खाइ के मन करैया। मतलब हम कुछ बुझलिए नहीं के? जो पागल छी अहाँ, जेकरा पेट में बच्चा रहे ओकरे चक्कर आबे, खट्टा खाय के मन करे है। भैया भैया, एहिके हमरा मतलब बहू के की भेलै हो? साला कहीं खसाउ केतनो ना। दिमाग नहीं की भेले। ये दीदी। अरे तोरी के एहिके मतलब है कि ढोरबा पंडित जे है हमरा भाई के गर्दन में ढोल बांध देलक। ई ई ढीर पेट वाला मौगी से हमरा बियाह करा देलक हमरा भाई के। आय अरे तोरी के भैया, हाँ। की भेलै हो? कतरा उल्टी करे है? रे सरवा, तोरा बहू के पेट में बच्चा हो। राम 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 जा, राम, जा, हम जा, तो बाप बन गेलिए। राम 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 राम, हम तो बाप बन गेलिए। खसाउ ना, तू खसाउ। कच्चा बन सरवा गेलै। कहीं के सोहाग रात मनेली ना बाप बन गेले। ये तऽ। मनेली ना बाप बन गेले। सारा केकर कहाँ धिया पुता तोरा कनिया के पेट में हो, बियाह क के लिए अंदर गेली, अब उया उया करे लगलो हैं। ई पंडित जी तोरा गर्दन में ढोल बांध देलको, बकले समझ के केकर कहाँ ढीर पेट वाली मौगी से बियाह करा देलको। कॉलेज हैं? ला के देख सुन के केकर बियाह धिया पुता कराओ। अहाँ के पेट में है? केकर धिया पुता है? हमरा पंडित जी वाला ये। हाँ? अरे तोरी के ई पंडितवा अपन पाप छुपावे के लेल दोसर के गला में ढोल बांध देलक, दोसर के हाथ धरा देलक। साला झोला केकरो सामान रखते कोई ई हरगिज न हो जाओ। आई मन सुखा चलू चलो अखने चलू पर नगा के एहन लड़की के हाथ पकड़। हाँ, पकड़ो चलो हाथ। निकल किसी लत। भैया, केकर वाला है कन धिया पुता? अरे सरवा कहीं के केकर वाला धिया पुता? तो पंडितवा वाला धिया पुता है। पंडित जी वाला? हाँ। ए लेकिन पंडित जी बोरा खोल के देलके हमरा। हाँ रे, सरवा बोरा खोल के दे, खादो पानी भर देलके। चल चल भाई, चल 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 पंडितवा के घर पर। ई सार पंडितवा के ई हाल। कहलियै यो पंडित जी। हाँ बाजू गाँव में पंडित। सबके पूजा पाठ कराबै छियै, श्राद्ध कराबै छियै, लेकिन बहू के बच्चा कहिया देबै? बुझियौ आ बच्चा होबे करतै ना, होबे करतै ना। कहिया होतै जा, जा, से जा। कहियौ ने। देखियौ पंडिताइन, जजमान के तेते ने जे भार हमरा माथा पर पड़ल रहैया ना, की तें दुआरे अहाँ लग हम टाइम नहि दऽ पबै छी का, बुझलियै? अच्छा, बाहर में सबके टाइम दियौ आ बीबी के टाइम नहीं दियौ। अरे हमरो शौक यऽ। अरे अहाँ एते तऽ दिन शादी बियाह के भऽ गेलै, गाँव घर के लोग हमरा दूसै या हंसै है, आँय कहै कि अखन तक पंडिताइन के धिया पुता नहीं भेलै, धिया पुता नहीं भेलै, तऽ हम ओकरा दिल के बात की कहियै? अरे धिया पुता हेतै केना? अहाँ के तऽ नहि हाथ ढीर, लेकिन दोसर मौगी के कऽ देलक ढीर। कथी भेलै? आय कथी भेलै? आय पंडित जी अहाँ जे हेती हरका ई तऽ कऽ कऽ आ तब हमरा भाई के गला में ढोल बांधि घर देलियै। वाला के किया मारै छियै? मारबै किया ने? एकरा तऽ जे नहि से हम कऽ देबै। ई देखता ई मौगी से छलै फंसल अहाँ के घर वाला, आ तब हमरा भाई के बकलेला से बियाह कऽ देलक, एकरा पेट में बच्चा है पंडित जी वाला। अहाँ वाला बच्चा हिनका भाभो के पेट में है। अरे हम का देखब? ई बुझले की जे हे सुन ना, ई बुझले कि ढीर पेट करै छै दोसर से बियाह कऽ दे तऽ दोसर बच्चा के बाप बनतै। आ बुझी बियाह कऽ के हमर भाई गेलै अंदर, सोहाग रात के घर में घुसलै कि उएह उएह करे लगलै। या बौआ, एकरा जे हम पूछै छियै कि पंडित जी हमरा टाइम किया नहि दै छियै, कहै कि हम लोग के पूजा पूजा कर। ई दोसरे पूजा करबै छल, दोसरे पूजा। बहू के तू उपास ए मंगला, उपासे छोड़ै छी मंगला, आ तू लोग के अरे हम कथी बचाब? छोड़ू हमरा, हटू, ए शांत रहू, ए छाँटि देबै, शांत छाँटि रहू। देबै एकरा। ए आब अहाँ के ई से अहाँ एकर वाला बच्चा पेट में है, अहाँ एकर हाथ धरू, एकर पाज धरू। चल मौसी, हाँ, दोसर बियाह हम कऽ देबै। भैया, हमर बहू आब नहि भेलै। साला कहि के किस्मत है। बाबू लै छी। ओ आई नहि जो ना मंगला, नहि जो ना। तोरे घर कतऽ में जेबै अब? अब हम कतऽ जेबै? अरे बाजार खसुआ टुनकी वाला, तू एकरा लेके रह आ हम जाइ छौ केस मुकदमा फदमा सब करबो। जा, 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 जा। कोर्ट तक उतार देबो आ तोरा घसीट के जेल में रखबो आ फट फांसी के सजा देबो। बुझनी बुझनी, केस मोकदमा हमर बहू करे हमरा पर। ओहिसँ हमरा कोनो मतलब नहीं है। अहाँ हमरा प्यार में फंसा कऽ हमरा साथ एते बड़का कांड कऽ देली और अहाँ आज किस मुकदमा से डराइ छी? कुछ भी नहीं, लेकिन हम अहाँ के घर में रहबै और अहाँ के घरवाली बनि कऽ रहबै। 50,000 रुपया लऽ कऽ बात कुछ भी नहीं, जान अहाँ छोड़ि दे हमरा। अहाँ 10 लाख दऽ देबै तैयो हम अहाँ के छोड़ब, हम अहाँ के बीबी बनि कऽ रहबै। अरे तोरी बहिनी, बुझक बुझक कते बड़का बात भऽ गेलै का। आई अभी तक मुसीबत के हमेशा माथा पर रखे पड़तै हमरा। आई हमेशा मुसीबत के माथा पर रखे पड़तै। दर्शक बंधु, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का। यौ जेहन करबै तेहने पेबै। आइ पंडित जी भऽ कऽ एहन काज हमरा नहि करबाक चाही। आइ लोकके जे हमरा पर से भरोसा उठि जेतै का। लोकके विवाह शादी मुंडन श्राद्ध सब चीज करबबै छी का। लोक हमरा भगवानके रूपमे मानै है का। आ पंडित जी भऽ कऽ जे एहन कर्म करबै लोकके विश्वास हटतै कि नहि हटतै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हम केलहुँ हन पंडित जी भऽ कऽ, ओहन गलती अपने सब नहि करब।